कहियौ। हम सब मिथिलावासीके आग्रह करै छी एहि लक्षचंडी महायज्ञके अवसर पर एहि ब्रह्मचारी जीके जे ऐतिहासिक धार्मिक सांस्कृतिक स्थल है ओहिपर आइसँ कलश यात्राके माध्यमसँ यज्ञ प्रारम्भ भऽ चुकल अछि। काल्हिसँ आहुतिके कार्यक्रम विधिवत प्रारम्भ हैत। हम सब सनातनीसँ आग्रह करै छी जहिना प्रयागराज महाकुम्भमे 45 लाखके बदला 65-70 लाख करोड़ कऽ देलियै तहिना एतऽ कमसँ कम 2-3 करोड़ लोग सब सनातनी मिलकऽ पधारू जे ई विश्व स्तरके एहि यज्ञके महत्ता सिद्ध है और सब सनातनी एकजुटताके परिचय दी। और एहि तरहक एक यज्ञ मंडपमे 108 हवन कुंड ई शायद कतौ कतौ देखल जाइ छै, ओ देखऽके अवसर एहि यज्ञ मंडपके एहि यज्ञ महायज्ञके माध्यमसँ भेटत। एहिके संग समस्त विश्वमे फैलल। एखन हम पहुँच चुकल छी मिथिलाञ्चलके विशालतम महायज्ञ जे लगमा गाँवमे आइसँ प्रारम्भ भऽ गेल अछि। आइ कलश यात्राके सङ्ग यज्ञके प्रारम्भ भेल। एहि अवसर पर ई आश्रम ब्रह्मचारी जी जे आबसँ दिवंगत भऽ गेला हुनके स्थापित कयल आओर ख्याति प्राप्त ई स्थान अइ ब्रह्मचारी जी लगमा आश्रमके नामसँ, जतऽ पूरा भारत वर्षके सर्वोत्कृष्ट संस्कृत शिक्षाके माध्यमसँ बच्चा सबके एतऽ ज्ञान देल जाइए जे पूरा सनातनके देश दुनिआँमे एहि मिथिलाके धरतीसँ पढ़ि लिखिकऽ नाम रोशन करैत अछि। तऽ एखन हम पहुँचल छी पुरान मन्दिरके जीर्णोद्धार भेल जाहिमे प्रभु निवास करै छथि और ब्रह्मचारी जी तऽ आब नहि रहला, लेकिन एहि सम्पूर्ण मिथिलाके जे चीज दऽ कऽ ब्रह्मचारी जी गेला ओ शायद अपना आपमे एक ऐतिहासिकताके प्रमाणित करैत अपन मिथिला संस्कृत सभ्यताके सेहो सबल करैत अछि। आओर सनातनके जखन चरम काल समृद्धि काल अछि ओहि कालमे विश्वके सबसँ पैघ महायज्ञके जखन एहि लगमाके धरतीपर बाल भगवानके नामसँ ख्याति प्राप्त सन्त जे हुनक ब्रह्मचारी जीके सान्निध्यमे रहलखिन हँ, ब्रह्मचर्य व्रत लेलाके माध्यमसँ एखन अपन चिर परिचित कर्मके माध्यमसँ एहि विश्वविख्यात महायज्ञके आयोजन आयोजकके रूपमे कऽ रहला अछि। ई अपना आपमे निश्चित रूपसँ समस्त सनातनके बीच एक कीर्तिमान स्थापित करत। एहिके सङ्ग सब जन पूरा भारतवर्ष विश्वमे फैलल सनातनीसँ आग्रह करै छी जे एहि शुभ अवसर पर जे 15 दिनके कार्यक्रम महायज्ञके चलत ओहि महायज्ञमे निश्चित रूपसँ सभक भागीदारी हेबाक चाही, सब जन पहुँची। एहि कामनाके सङ्ग हम आह्वान करै छी समस्त मिथिलावासीके, गाँव गाँवके सनातन भक्तके जे निश्चित रूपसँ लगमाके एहि धरती पर ई विश्वविख्यात महायज्ञमे भाग ली। एहिके सङ्ग बहुत बहुत धन्यवाद सबके, बहुत बहुत धन्यवाद। जय यज्ञ पुरुष भगवान की जय।